रो प्रदीपवा, एगो गप कहियौ? हम कोनो काम करै छियै ने, एकदम ध्यान से ने डूबि के काम करै छियै। ओहिसँ बढ़िया खत्ता में जाकर डूब जो। डॉक्टर साहब, यौ डॉक्टर साहब। हाँ, आबो, बैठो बैठो। देखियौ तऽ आब हमर हालात केहन है। बौआ, तोर एक्सराय में हड्डी टूटि गेल है। Thank God, thank God, thank God. एहिमे ठेंग करे की बात छै? ओते खुश किया भऽ रहल छ? यौ डॉक्टर साहब, हमरा एक्सरे में ने हड्डी टूटल अछि। अगर सच में जे हड्डी टूटल रहते तऽ बेकार में हमरा फालतू के खर्चा भऽ जायत। रोशना, कल कहाँ स्कूल ना रही? किया, कल जे स्कूल लेले तकरा डॉक्टर बना देलियै की बात?